Hello guys, welcome to my new vlog. तऽ गाइज, अपने कहाँ सब गोटे केहन छी? आशा करै छी जे अहाँ सब गोटे ठीक हैब, मस्त हैब, सुन्दर हैब, स्वस्थ हैब। तऽ यार, अहाँ सब गोटेके आइ देखायब एकटा नवका खेल। ओहि खेलके की कहै छै जे हमरो नहि बुझल यऽ, लेकिन अहाँ सब गोटेके देखायब आओर जे सब खेलै छै ओकरा सबसँ पूछब जे कोन खेल छियै। तऽ गाइज देखियौ, सोनू सब सेहो खेल रहल यऽ, दोस्त हमर। देखियौ कतेक मस्त खेला भऽ रहल छै। रे, एकरा कोन खेल कहै छै रे? यार देखो, ई चक्की अगर रुकि जायत तऽ चक्की के हाथ से फेकल जाइ छै और उम्हर से फेर चक्की के मारतै। यार, आराम तऽ घाम छूटि जेतौ। नहि रह पकड़ यार, रुकै के नहि चाही। नहि रह, देखियौ, यहाँ से चक्की फेंकलक आ उम्हर से फेर पिटते चक्की के। के मार गेलै रह? ए, फेंक फेंक फेंक। देखो, ई चक्की वाला का गेम कहै छै चक्की फेंकनाइ। भाई साहब, दू यार, ई रोका दै छौ ई चक्की। देखियौ अहाँ सब गोटे, चक्की रुकि गेल और फेर से चक्की के हाथ से फेंकलक हन उम्हर से। दे ए लाठी, दे लाठी। ए, रुकि गेल छलो, रुकि गेल छलो, चक्की रुकल छलो। अहाँ सब देख रहल छियै यार, चक्की वाला। ए, दे दे लाठी, दे लाठी। रे भाई, एना में तऽ चोटो लागि जैतो यार। मार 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 मार। ए, नचलो नचलो। ए, डट डट, मार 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 मार, टप्पा मार मार साला। मार ने रे। चोट लगे खातिर ई नहि मार। सब देख रहल छी यार, दौड़ दौड़ के चक्की के मारल जाइ छै। आ देखियौ, ए, होइ छै, मार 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 मार। आउट भए गेलो रौ। खेले में यार बड़ मजा आबै छै चक्की वाला। गर्मी छोड़ा देलक सीधा। आ, ले लाठी, हाथों से रोकि सकैया रौ। मार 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 मार। तऽ यार, अहाँ सब गोटे देखलियै, चक्री खेलैमे बड़ मजा आबै छै। चक्की वाला एकटा फेकलक आ चारि गो पाँच गो पार्टी ओहि साइड रहल, चारि पाँच गो एहि साइड, आओर जकरा साइड जे रुकि जाइ छै तऽ ओ हाथ से फेकै छै आओर जकरा साइड नहि रोकल ओ लाठी से मारलक। एतऽ देख रहल छियै, दर्शक सब चक्री देख रहल छै। बुझि गेलियै? चक्रीके साथ साथ बैट बॉल, मतलब जुड़ल क्रिकेट टूटि रहल छै। केकर केकर चलै छै क्रिकेट रो? टेस्टे छियै। टेस्ट छियै तऽ पागल भए गेल यार। तऽ गाइस, ई वीडियो एते तक। अहाँ सबके मिलै छै एकटा नेक्स्ट ब्लॉगमे। तब तकके लेल जे छै वीडियोके लाइक, कमेंट, शेयर धक्का धक कए दियौ। आओर फेसबुक प्रोफाइल पर नया छियै तऽ हमरा फेसबुक प्रोफाइलके जे छै जे फॉलो करियौ। आओर यूट्यूब पर वीडियो देखै लए चाहै छियै तऽ सर्च करू यूट्यूब पर जाके बबलू ब्लॉग्स आओर चैनलके सब्सक्राइब करू आओर बेल आइकनके दबा दियौ, ताकि अहाँ सब गोटेके नव नव वीडियो देखैके लेल सबसँ पहिले मिलए। अहाँ सब गोटेके एक बेर फेरसँ जय मिथिला।